नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनिके स्वागत करै छी। ई वीडियो अछि, एकटा कमेंट्स आयल छल जाहिमे ई लिखल छल जे शहरमे रहनिहार सब जे छथि, बहुत जगह एहन छै जे झिंगुनीके पात नहि भेटै छै। तऽ तेल खरि चढ़ाबऽ वला जे विधि छै झिंगुनी पातवला, या पूजोमे ओ पात लोक रखै छै, तऽ जिनका नहि भेटतनि ओ की करथिन, दोसर ओकर कोन विकल्प छै? तऽ सबसँ पहिले प्रयास करब जे सब्जीके जे मार्केट रहै छै, सब्जी मण्डी, ओहिमे आब हर जगह जितिया व्रतमे झुङ्गनीके पत्ता जरूर भेटै छै। ओ सब बेचै छथिन, किएक तऽ हुनका सबके बुझल छनि जे जितिया व्रतमे झुङ्गनी पातक काज होइ छै, तऽ ओ सब मण्डीमे रखै छथिन। तऽ प्रयास करब जे भेटय। अगर रखथिन तऽ भेटबे करत, आ नहि अगर भेटत तऽ ओकर दोसर विकल्प ई अइ जे तरकारीवला जे झुङ्गनी रखै छियै ओकर पातके काज होइ छै, तऽ केराके पात लऽ लेब। केराके पात नहि जिनका भेटय, ओहो शहरमे बहुत मुश्किलसँ भेटै छै, अगर केरा पात नहि भेटय तऽ बैजन्ती फूलक जे पात होइ छै ओ पात लऽ लेब, आ ओहिपर मे जे तेल खरी चढ़ेबै ओहिपर मे से कनिटा झुङ्गनी काटि कऽ सेहो दऽ देबै। जाहि दिन तेल खरी चढ़ायब ताहि दिन थोड़ेटा झुङ्गनी काटि कऽ दऽ देबै। झुङ्गनी पात परमे पूजा होइ छै ने, चलू ओ झुङ्गनी कतऽ जे अंश छै से तऽ ओहि परमे चलि जेतै, झुङ्गनीवला जे विधि होइ छै ओ अंश तऽ ओहि परमे चलि जेतै। तऽ झुङ्गनी नहि पात हुए तऽ झुङ्गनी राखि कऽ पूजा कऽ लेब। तऽ किछु ने किछु देखियौ, लोक की कहै छै जे नहि पान तऽ पानक डाँटो। एकटा कहावत छै, नहि पान तऽ पानक डाँटो। तऽ ओ वएह भेल ई झुङ्गनीके पात नहि भेल तऽ चलू झुङ्गनी राखि दै छियै, अंश तऽ वएह एलै झुङ्गनिएके। तऽ ओ राखि कऽ ई विकल्प अइ, ओ राखि कऽ पूजा करब। सब गोटेके बहुत बहुत शुभकामना। सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि तकर मंगल कामनाके संग मैथिली गीतमाला पूरा परिवारके तरफसँ सब गोटेके विशेष रूपे शुभकामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।